मनसा बियाह भेलाके बाद काम करतै कि नहि करतै वीडियोमे अयतै कि नहि अयतै तऽ तू सबके कथी कहऽ चाहै छी कि पहिले मनसा काम करै छलै आब एगलेसरा वाली काम करती ला भऽ गेलै सर देखो गाइस झुमकी के बर्थडे के केक ओ छै जनकपुर वाली हम जनकपुर वाली छी ओ my God तऽ पराक लग अपने में बजऽ लगबे ला हेलो साथी साहब नमस्ते नमस्कार प्रणाम सम्पूर्ण गोटे के जय Siyaram welcome to my blog Ishika Maithili blog तऽ अखन अहाँ सब देख रहल छी हमरा आओर झुमकी के जानकी मंदिर है ई जानकी मंदिर हम दुनू गोरा गेल छियै कैला कि आइ झुमकी के स्पेशल डे है मतलब झुमकी के जन्मदिन है तऽ ओ मन्दिर दर्शन करैके लागि हमरा कहलकै दीदी हमरा लऽ चलू ने तऽ हम अपन स्कूटीमे ओकरा बैसा कऽ लऽ गेली आओर एतऽ हम प्रसादी लऽ रहल छी हम सोचलियै ओकरो दर्शन करा देबै आओर ओहि साथ साथ हमहूँ दर्शन कऽ लेबै तऽ हमसभ पूजा पाठ सभचीज कऽ कऽ निकलऽ लगली तऽ एतऽ दर्शक सभ भेट गेलै जे कहलकै फोटो खिचा लू बाहर इण्डियाके छलै आओर फोटो सोटो खिचा कऽ वीडियो सभ बना कऽ आओर बहुत नीक वार्तालाप बातचीत कऽ कऽ ओसभ बहुत मतलब खुश भेलखिन आओर हमहूँ सब बहुत खुश भेलियै भगवानके सेहो दर्शन भऽ गेलै आओर ताहिके बाद साथी सब झुमकीके लऽ कऽ हम गेलियै ओकर दाँत आइ लास्ट छलै दाँतके खोल लगाबऽके छलै आओर 5 बाजे आर सी टी भऽ गेल छलै ताहिके बाद आइ लास्ट डे छलै बेचारा बर्थडेके दिन दुःख सहऽ पड़लै कथी करबै एहिसँ अगाड़ी अहाँ सब ब्लॉगमे देखने हेबै ओकरा लऽ कऽ गेल छी डेंटिस्ट लग रातमा सुत्ने बेलामा ब्रस गर्ने कुल्ला गर्ने सुत्ने होइन ब्रस गर्ने अनि कुल्ला गर्ने होइन। तऽ साथी सब ओहिके बाद हमसब गेली शूटिंग सेट पर आओर अहाँ सबके जे प्रश्नके उत्तर चाही ई एतऽ है अहाँ सब बहुत दिनसँ हमरा कहै छलियै तऽ सुनि सकै छी अहाँ सब के छी गे हम अगलेसरा वाली आइ गे लोक सब कहै हो खाली हमरा कमेंटमे पूछै हो कि अथी मनसा बियाह भेलाके बाद काम करतै कि नहि करतै वीडियोमे अयतै कि नहि अयतै तऽ तू सबके कथी कहऽ चाहै छी हम सब कोइके इएह कहऽ चाहै छियै कि हमर बियाह नहि भेल छलै तैयो काम करै छलियै आ अखन तऽ काम करिते रहबै ई काम छोड़ि कऽ नहि जेबै आ जेहने हमरा सबके सपोर्ट करै छी सब कोइ वीडियो देखै छी तेहने देखते रहू माया प्रेम दैत रहू। अच्छा गाइस सुनली ना अहाँ सब ई काम करते रहते लेकिन लेकिन एहिमे लेकिन लागतै लेकिन ई है कि पहिले मनसा काम करै छलै आब एगलेसरा वाली काम करती अगिलेसरा वाली पूरा शूटिंग सेट में आगि लेसते लेसते काम करती एहि महीना अगिलेसरा नहि कही बुझलियै एहि महीना में फिर एहि महीना में अगिलेसरा नहि कही फूस के घर सब दिक्कत हाँ है कि नहि कही महोत्तरी जिला में छी हवा नहि कतौ देखली फूस के घर कतऽ अगले अइया नहि आउ ए अगिलेस भी तऽ कहूँ जोर नहि एहिठाम ने हवा आर बहे नहि दीदी महोत्तरी जिला महोत्तरी जिला वाली हाँ सब महोत्तरी वाली कहै छलै मुँह देख के बुझाइ कते नौटीनी होतै बाप रे बा आब नामो हमर पड़ि गेलै अगलेसरा वाली आब कहू पहिले मनसा छलै तऽ एते आगि लेसै छलै आब तऽ अगिलेसरा वाली भेलै कते आगि लेसतै कहू तऽ साथी सब अहाँके जवाब भेट गेलै ने आब काम बियाहके बाद काम करतै नहि करऽ चलि आयल है तऽ देख लियौ पूरा पूरी मनसा प्लस अगिलेसरा उर्फ अगिलेसरा वाली की तू कतऽ के बाली कतऽ बाली छै अरनावा वाली कथी अरनावा वाली अरनामा वाली अरनेमा वाली अरनेवा वाली कि पपीता वाली पपीता वाली अरनेमा वाली अरनेवा जा ई तऽ ई तऽ कटहल वाली दीदी हम तऽ कटहल वाली छी केना हमर सासुर कटहल है हमर नैहरा जा हाँ देखली तो हमर तऽ हम तऽ धुनसा तू धनुखा वाली नहीं हाँ तऽ हम कटहल वाली छी तो धनुषा वाली केना भेली हम धुनसा के छी तऽ हम धुनसा वाली भेली नहि धनुषा में तऽ नैहर भेलो धनुषा वाली छेले आब तो छै भेलै जनकपुर वाली हम जनकपुर वाली छी ओ my God तो छै नहीं अंकल जनकपुर तऽ वाली हमरो जनकपुर वाली कहू हम जनकपुरे में रहै छी ना ए, बियाह तऽ गरियाती तऽ आयल हो अगिलेसरा से ने हाँ तऽ ओकरा अगिलेसरा वाला कहली ना हमर सीन है तऽ गाइस जा रहल छी हम सीन करब सर सर हमर घर वाला मुँह मुँह मात्र करे कैला हमरा सामने नहीं बज सके बाप रे एहन एहन कह देलको तोरा रो गाइस हम अपन घर वाला के बोलती बंद कर देनी छी बाजू ता तऽ पराक लग अपने में चुप बजा लगबे ला। देखी बजलै ने, हमरा सब शपथ छलै केने, कहलकै हमरा बजा लेतै तऽ 10,000 रुपया, ओकरा से 10,000 रुपया लिअ। होते हम अकाउंट में से काटि लेबै। ओके गाय, तऽ शूटिंग में देखबे केली कते मस्ती केली हमसब। और आब अबै छी झुमकी के जन्मदिन के सेलिब्रेशन के मस्ती देख सकै छी। हमसब बेसी बड़का कुछो नहि करै छी, एकटा केक लबै छी, घरमे कुछो नीक बनबै छी और सब गोरा मिलके एकदम खुशी खुशी सब गोरा मिलके डांस करै छी। देख सकै छी मनीषा केना डांस करै, एते हँसी लगै छलै जे बाते छोड़ि दियौ। सब गोरा डांस करै छलै, एते मस्ती अबै छलै। लड़का सब नहि छलै, लड़की सब मात्र छलै, एक दू गोरा लड़का छलै, बस भऽ गेलै। और बहुत बढ़िआँ लगलै। और हम केक आनने छली झुमकीके लागि स्पेशल अपन पसन्दसँ और बहुत नीकसँ मनैली, बहुत खुश भेलै साथी सब। कॉपीराइट लागि जेतै। देखो गाइस, झुमकी के बर्थडे के केक जो हम चूज कैली, केहन लागल अहाँ सबके? मोन हुई खा लू। आ एकटा उत्सुक है केक खाए के लागि, देखियो या हम कर दो। कस्तो छ केक? वाव छ नि। ये केक कसले काट्ने? केक के काट्ने झुमकी? ए आउनु न, आशीर्वाद आशीर्वाद दिनु। ल अब काट के पकड। खराब रहेछ त्यो। अहिले लाग्छ। जिंदगी में कहियो ठीक नहीं हुए कि लाइटर छ, लाइटर यार, लाइटर है, लाइटर दे दो संजय। देवा काल्हि फोन करबू दिन में ले। देखियो देखियो नाम। हैप्पी बर्थडे, ये हैप्पी बर्थडे सक्यो। अब काट। फेरि भन ह्याप्पी भन्नु। फेरि ह्याप्पी बर्थडे भन्नु ल। आबै त बर्थडे वाला सुन्दै। पाइनएप्पल से पर्पल बुझायो। दिवा है, दिवा। ए बाप। दिवालाई दिदी न अब। कते खिया देलकै घर। हाँ तो साथी सब अहाँ सब देखलिए झुमकी के बर्थडे के ब्लॉग प्लस अहाँ सबके क्वेश्चन छलै कि मनसा काम करते कि नहीं करते, तो ओकर जवाब सेहो अहाँ सबके मिल गेलै। और वीडियो केहन लागल हमरा जरूर कहब कमेंट में, नीक लागल तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog, love you all. एहने ब्लॉग देखैत रहब, सब्सक्राइब करते रहब। जय सिया राम, बाय।